गे दाइ गे दाइ, हमरा नैहराके लोक सब जा रहल है पांच धाम यात्रा करे ला, ताहि दुआरे माय कहलकै से दाइ गे तोरो जाइके हो तऽ चल। तऽ हम कहलियै हँ गे माय गे, जेबै किया नहि, हमरो मन होइया कनि कि पांच धाम यात्रा करी। बुझिया बजर खसुआ के केबाड़ियो नहि लागै। आँय, ई मर्दाबा के कहै छियै ई केबाड़ी के बढ़िआँ से ठीक करबा लिअ, आ से नहि ठीक करबाबैत रहैया। आँय, हमरा देरो भऽ रहल यऽ। माय एक भोर फोन केलक, कहलकै दाइ सबेर सकाल अइहे, जा रहल छी पाँच धाम के यात्रा करब। गे दाइ गे दाइ, ई चाभी हम केकरा देबै? मर्दाबो नहि है अंगनामे कि ओकरा हम दऽ कऽ चलि जैतियै। मर्दाबा एतै तऽ घर लागल देखतै तऽ फेर चाभी लए औने एतै। देखै छियै कोइ मिलै है तऽ ओकरा हाथमे थमा देबै, घरवला एतै तऽ हम कहबै दऽ देतै। जाइ छी कनि घर पर। कतऽ चललू? एलहुँ। हँ। अलिया चाभी। चाभी हम की करबै? कतऽ चललू? अरे नहिरा जा रहल छी। नहिरा जा रहल छी? हँ। बेलको नहि है? यौ एगो बात बुझलियै ने? अंगने आउ ने, अंगने आउ, अंगने। एगो बात बुझलियै यौ? कथी? हमरा नहिरा के लोक सब, हँ, भरि गाँव के लोक सब जा रहल हन पांच धाम यात्रा करे लए, बुझलियै? उगना महादेव ओतऽ और कतऽ कतऽ दिन कहलकै हमर माय। हँ। हमर माइयो जा रहल है ओतऽ से। बड़का बस खुलतै हमरा नहिरा से, आ भरि गाँव के लोक सब ओहिमे भरि के जेतै। तऽ हमहूँ कहलियै कि जाइ छी, इएह तऽ मौका यऽ तीर्थ धाम अहाँके कऽ आबी। जायके काम नहि छै अभी, काम धाम बड्ड छै। आ पाइ कतऽसँ आनै छी? अरे पाइ कतऽसँ आनबै? हँ? गेल छलियै बुलटुन माँ बाबू नग। हँ। कहलियै कि 20,000 रुपैआ दथुन, हमर घरवला सधा देते हिनका। ओहो, पाइ उठैयो अहाँ आ सधैयै हम? 5 रुपये ब्याज तऽ कहलकै। अरे 2-3 महीना के बाद अहाँ दैये देबै ओकरा सबटा। हमरा एहन नहि चाही पाइ, तुरंत लाउ आपस कऽ दियौ। एहन हम नहि कर्जा बैंक से जाइ छी धाम करै लए। अरे मर्दाबा रे। आँय? रे कतौ लोक जाइ है तऽ शुभ शुभ लोक के विदा करे, आ तू किया एहन गप बाजै छै? तऽ गप नहि बाजू, ई कर्जा लऽ लिअ तब जेबै हम धाम करै लए। एहन बीज पुन हमरा। तऽ अरे कर्जा लिए या चाहे कुछ लिए, हमर से है ने कमा सूत, हमर से कमा के सधा देतै। हम नहि जाय दे। आँय? कहि दै छी। किया नहि जाय देबै? नहि। अरे हमरा भरि गाँव के नैरा के लोक सब जा रहल है कन आय। ओ दुनिया तऽ जाइ केना नहि छी जइयै? ओ दुनिया जाइ छै, ओहिसँ हमरा नहि आबऽ, ओकरा आबैके भगवान दया शक्ति छै। धरू अहाँ। हम नहि धरै छी, हम चाभी दऽ। कतऽ जेबै अहाँ? राखू पहिले। लेट होय यौ। लेट एक होय भोर किछो होय। एक भोर फोन केलकै माय, कहलकै जल्दी आ सबेर सकाल। देखला, राखू पहिले। देखो। लेट होय किछो। केना केने छी अहाँ? केना की? आँय, जे भरि दिअ दिन ने। के काम करैत करैत देबै हम तबाह। लोक तीर्थ धाम जाए तऽ लोक कहै तऽ जादे और बढ़िया तीर्थ बात धाम है, करै जो छै। कर गन तीर्थ। आँय, हमरा नहि भगवान के दर्शन करबै तऽ हमरा नीक एते बात है कोइ कि खराब बात है? हमरा एते औकात नहि ये, खायब से हम सकै छी खाइ लए। हम धाम कर लए हम जाइ छी कर्जा लऽ के, अहाँके तऽ हम बेसी बुझिए। बाजू नहि अहाँ, नहि तऽ के बेजा बात नहि कहब। कथी बेजा बात भोज? बेजा बात। कथी बेजा बात? के बुझै छै यौ? अहाँ की बुझै छी? आँय यौ, हमरा नहि राखे सब सखी सहेली सब जा रहल यऽ। आँय, की आ सहेली? तकर बाद अहाँ हमरा नहि जाय दै छियै? न पाती पाती दागि दे, जादे बात हमर काटै। ए हमरा जे पाती पाती दागबै तऽ देख ले, अहूँके हम छोड़ब नहि। अरे एहने मौगी छी कि अहाँ पर टिक गेलहुँ आ एहि घरमे वास करै छी? आँय, तऽ करबै। नहि तऽ एहि घरमे हम रहितहुँ? ई घर ई की छै? माटी खराब वाला घर छै मे? खराब छै घर। खराब नहि तऽ की? हँ, खराब छै। हम नहीं रहब सैया मटी वाला घर में, आ हम नहीं रहब सैया जी मटी वाला घर में। पक्का पीटा बाई दियो राजा जी, ओ पक्का पीटा बाई दियो ये सैया जी, पटना सा हरा में। पक्का पीटा बाई दियो सैया जी, पटना सा हरा में पक्का पीटा बाई दियो राजा जी। बुझलिए कि नहीं? तोरा तऽ बड शौक लागै छै पटना मे पक्का पिटबा दिअ। अरे एहि दुआरे कहलहुँ कि हमर भौजाइ मझली ओतहि रहै है, आ हमर भौजाइके जतऽ रूम है उएहके बगलमे 10 धूर जमीनो है, कन उएह खरीद के आ ओतऽ बढ़िआँ जकाँ पक्का पिटबा दिअ। ओतौ रहब तऽ खुशी से रहब। हमरा ओतऽ औकाति रहत तब ने हम ओतऽ बनायब। ओ काटि कथी के नहि रहतै यौ? कथी के अहाँके मन बेच कमाइ बिकी छियै। चलि जाउ ओतऽ आँय अहाँके नुतमे चलू दोसर के देखती करे में। अरे नहीं जाब तऽ नहीं जाओ। हाँ। लेकिन हमरा जाय दिया नहीं रह। नहीं जा देब हम, रह पड़त तते नहीं राख तो। आ फेर देखू ये हमरा से बेसी गलतोती नहीं करू। गलतो चाबी देब उल्टा के घीच लेब। हमरा और की बुझै? हमरा अहाँके अरे मनसा नहीं जब तऽ गरगट कऽ देबो, घर में गरगट कऽ देबो। कथी कर, कथी कऽ देबै गरगट? ये कथी कऽ देबो तू हमरा से? नहीं कमाए पड़ै छै तऽ फुराइ छै बैसल बैसल। बैसल बैसल ओने तऽ कऽ दऽ के दै छै खाइ लए। खेनाइ तऽ कोइ बना, हमहूँ बना लेबै। ओने तऽ कथी भी करै छै? कथी भी मेहनत करै छियै, मेहनत करै छियै, बादमे खून जरबै छै। ओने तोरा से हम बहस नहि करी। पहिले बात सुनू, पहिले जायके नहि अथी बात छै। तू नहि जाय देबही? भन्ने छूट नहि जाय जाय चले, देबही। भन्ने छूट जाय। नहि जाय देबही? न नहि जाय, नहि जाय देबही। न ए ये बात ले न तो नहि जेबा के जेबो तऽ तोरा हम छोड़बो नहि करबो, छोड़बो नहि करबो। ई बुझै छी? तू की बुझै छी? गड़बड़ तऽ पूरा। अरे गड़बड़ अरे देबो। अबोगिया टुनकी गड़बड़ देबो। टुनकी वाला तू हमरा हमरा मारबी? तू हमरा गड़बड़ देबो तू हमरा मारबी? मारबो नहि तऽ हम नहि बुझबो से। चुप छाप हमर हम नहि बुझबो रे। हमहूँ नहि बुझबै एहन घरवाली हमर यऽ। हाँ तऽ लड़ि ले, लड़ि ले, लड़ि ले तू। फरिया हमरा ले, से फरियाइए ले। फरिया ले। देखै छौ काटि दै छी पहिले यहाँ से नाक, सुपलेखा बना दू नाक काटि के। हमरा तोर ककरा रे? अपना ला झक, अपना ला झक। अंठा बंठा कहाँ के नहीं। देखै छी पाँति पाँति दै के तऽ छोड़ि देबो, छोड़ि देबो, काटि देबो काटि के। मार दियो, मार मारि दियो। देबो कहै छी, छोड़ि दे। मार दियो कहै छी छोड़ि। हम समात वाला जिंदगी जी लेब, लेकिन एहन स्याह पर नहीं रहब, एहन स्याह पर नहीं रहब। देखै देबो रे आब हो गया। तू हमरा मारबी? तऽ मारबो नहि तोरा। फेर देखे देखै छी सीधे काटि देबो आब बड़ी तोरा हम देखने जाइ छौ, सीधे काटि देबो। अरे रे मरदा बारे काटि देबो रे। हमरा कथी के काटबी रे? आय, हमरा कथी ला काटबे? हाथ चलेबी ते हाथ चलेबो नहीं। तू हमरा नैरा में जाय दै छी तब ना हाथ चलेबो, तब ना हाथ चलेबो। तोहर बात हेतौ थोड़े, जे कहबै से, जे कहबे से से सब किछ में तू तो सियनते हमरा जारि देले, सौखे सियनता जारि देले आ तू बचबे? आ तऽ आओर जारि देबो तोरा, आ तऽ आओर जारि देबो। तऽ रहिए जबो तोरा पर, तोरा पर टीके जबो। हम जाइ छी फांसरी लगा के मरि जाब, नहीं जब आके जबो। फसरी लगा के मरमे तोहर माय जते कहतौ से से करऽ देबो तोरा माय। करबै सस्ता नहि। देतौ से करबै आ नहि। नहिरा के बात तू अथी करै छै तऽ अखन ते हम फोन करै छी तोरा मायके। हाँ तऽ कह दी ना। नहिरा के बात कह तू दी। रहै छी, हमरा तब माइए पता। कहलक, हमरा माइए कहलक से चल दाइ हाँ पांच धाम के यात्रा करे ले। अच्छा अच्छा, अखन ते माय के बजा के तोरा अथी करबा। बजा ले। हेलो। हेलो। अहाँ अपना बेटी के समझा दियौ। लेहमान की बात भेल? तो आबि के बेटी के समझा दियौ। कथी समझा दिया? बहुत बदमाशी करैये। अरे बदमाशी की करते? दाइ तऽ निकले वाली छलै, हमरा और जोरे जाइतियै। आह, धाम करे ला बड़ घुमबै ला लऽ जाइ छी आँय। हाँ तऽ सब कोइ जाइ हमर छलै। शौक छै अखन नहि जेतै धाम पर, हमरा काम धाम या बहुते। लेहमान सब कोइ जाइ छलै तें दुआरे कहलियै अगर दाइ के जाय के मन होतै एक बेर कहि के देखै छी, तऽ कहलकै हँ माय जेबो। आह, बड़ अहाँ काबिल छै, हम बड़ बुड़बक छियै ने। अच्छा तऽ तऽ एबै ने? हम किया अयबै? केना नहि एबै? हम कैला अबियै? कथी के साथी बेते तब के नहीं तोरा कहने नहीं उठाए जा रहल है हमर माय तीरथ करे ले। आह। आ तोरा नंगे तो पंचायती करे ले रे। एबे करते पंचायती करे। लेहमान हम बुझै छी, अहाँ सब झगड़ा नहि करू, हम निकलि रहल छी घरसँ, अहाँ दुनू प्राणी सुलटि लू, बुझली कि ने? नहीं नहीं, पहले ई संसा दियो, नहीं तो हम घर में बंद कऽ के आ पाती पाती हम दागि देबै। के तऽ माय बाद में के नहि कहबै ई मारै छै। लेहमान ई की कहै छी? देखियौ तोरा पागल छोड़ि वाला बात देबौ। नहि करू, एहन बात नहि करू। मारि पीट के धऽ देबै हॉस्पिटल में, तब अहाँ देखैत रहबै की? निहारि के। अच्छा अच्छा ठीक छै, तऽ तमसाउ नहि, अबै छी हम, तमसाउ नहि अहाँ। हॉस्पिटल में मुँह लगनाइ सैत के बैसा देबौ। अच्छा ठीक छै लेहमान, रखू, अबै छी, रखू। ठीक छै, जेना हम हमरो राखि रहल बात छी। अच्छा राखू। हमरा माय के कहलियो हॉस्पिटल में मारि पीट के हम भर्ती करा देबै। हाँ। कथी के साथ में मोन तोहर बड बढ़ि गेल। कथी के साथ में मोन हमरा बढ़ि गेलै? साथी में। तोरा मन बढ़ि गेलै? उएह साथी तोरा बढ़ि गेल। जे पाइ लेली हन पीटबो आ तकर बाद लगा तू देह में तू अपन। हाँ। हाँ की पिटबा लगा दे। और की तू धाम कर में करबै नहि। कऽ ले तू। करबै नहि। कागज छौप ले करे के कऽ ले ने। रे तू की कऽ लेबे रे? ई ने कऽ लेबो तोरा। आबै दी की ना कऽ हमरा लेबै? माय के बेच आबै दी सकबो। तकर बाद देखा। ई छै ने जा रख। अब हो गया कहाँ के नहीं तक धाम एगो शौक सिंगार लए लेने छियै हम तऽ लागल है कि की नहि ले लागल है एनाहिते पेन्हने छी ई सब पेन्हने छी ई सब केना कऽ अरे नहीं राखे रे, नहीं राखे रे, नहीं राखे किया ने धाम घुमबै लए लऽ जाइ छौ ले देह लागै छै तऽ लइए जेते रे तू नहीं ले अपने जाय देबही तऽ हमरा तऽ तोहर लइए लाबे जेतै। खेतौ से अबै झकै छु आ तू कर्जा लऽ के जाइ छै लऽ जेतौ ने मंगनी मे पैसा दऽ के कैश मर्दाबा जनै जा गरगट के ले ने हमरा जाइत कला मे तऽ नहि ते तोरा हम देखा देबो अच्छा धिपले धिपले कऽ के देबो जे सटले रहतो लोग। हमरा किया हम कतौ खा ले बुझक गाँव से जाइ छलै गाड़ी तऽ कहलियै हमर बेटियो चलि जायत आ से देखो मेहमान की खटपट करि देलकै से ओकर जनाइ बाधक करि देलकै गे दाइ मेहमान नमहान नमहान करै ने, आ अरे गोर किया? लगै छी। गोर बात में लगे बेटा चल ना पहले देर भर ले बस निकल जेतै गे गे देखी ना कतऽ जेतै जाइए खातिर बैग सब ओरियेने छी आ से मनसा नहि जाय देलकौ हमरा सब चीज अहाँ हमारा बना बेटी देने देलकौ हमरा मेहमान, जाय दियौ ना जाय दियौ ना सब चलि चीज। चलि एतै 8-10 दिन में और चलि अहाँ एतै। भाई बहकाबै छियै एकरा मोन बना के हैं बहस जाए आ हम कैला कहबै कि बेटी बहि जाए ओकरा जाय के मन छलै पुछलियै तऽ आहा। हम आ जायब तऽ कहलियै चल तऽ सब हमरा ने पुछती तू अहाँके बेटिया कहे के ये 20,000 में केना ओ केना केना कहि के कर्जा लऽ कऽ एलहुँ हन महाजन वाला से आ तब कहलियै जायब हम तीरथ करब आ से देखी मन से हरर कट कट कऽ देलक हमरा उठा के लेलक बजाइरो देलक जब सब कथू के तैयारी भऽ गेल तऽ मुँह की तकै छै चल ना गाड़ी निकलि जेतै फेर कहिया भाग चल कतऽ जाइ छी कतऽ देखी राख देखी देखी केना हमरा सीधे दबा दाबि देबौ जादे जाय के अथी के देतौ गे तोहर मेहमान तऽ बड़ खच्चर हो के गे बेटी केहन भऽ गेल कतऽ जिदा हो देखी तऽ हम कहै छी जेतै चलि एतै 8-10 दिन में घुरि कऽ तऽ बेन हमरा से पूछल कर्जा किया लेलक हैं ओ तऽ अपना कनिया से पुछबै तऽ अहाँ ने पूछितियै कतऽ से पाइ गेलै हमरा एते की पता हमर मन किया अहाँ सब की अहाँ लै छी छोट पाइ। छोट बात हम जइयै सही से पूछै लए आय काली हमर घर वाला कमाइते है कल अपन सदा कका से पूछबी तोर नाम पर देलको पाइ मेहमान एते झगड़ा पाइ झाड़ी नहि करू झगड़ा लड़ाई नहि करू ना और भाई गाय तोरा बहाल सबके गलती हो कन केहन से हमरा खोज के कह देला से नहीं जाए जे हमर कोन गलती है जे न तोरा भाग में रहतो तेहने न होताव हम कमाइ छी 400 आ ई करते खर्चा 20,000 मंथली आय कर्जा लऽ लऽ के करते मेहमान तो आब कतौ जाय के मन भऽ गेलै तऽ कथी भेलै थोड़े ना सब दिन जाय है अहे दऽ दियौ ने 40,000 नहीं तो बाजैत रहतो के ने जाइ छै ला मत यहाँ ने पहिले बैस ले हम झगड़ा लड़ाई नहीं ना करू नहीं करू झगड़ा लड़ाई कैला करू सब चीज अहाँ लगबै छी झगड़ा मैं मोन बना के छोड़ ना जाइ छै मनसा के से देख ली अब मारे लगबै हम उ मनसा के आब तऽ यहाँ हाथ चबा एहन देतै बात तऽ नहि काटि के धऽ देबौ एहन बात अरे नहीं ना कथी के बात हाथ? है दाइ कथी के खाइ कथी ने के नहीं झगड़ा कथी कर रे की बुझै झगड़ा नहीं ना कर तू की बुझै छी रे लकबा वाला मोन बढ़ि गेलौ ले आलो तऽ मोन बढ़ि देखै छी गेलौ तोरा सामने में हमरा आँय? छोटिया भैया एलो तऽ मोन बढ़ि गेलौ मेहमान हमरा डर होइया तो हमरा के तो हम ओ लड़बै के आगे पीछे हमरा रहैया रे ए, रे रे तोहर साउस लगतौ साउस लगतौ अलुआ लगतै एहन बात छोड़ी अलुआ हमर एहन साउस नहीं कर झगड़ा लड़ाई नहीं कर झगड़ा लड़ाई साउस किया लड़ाई छै आँय देखै छी मैं नहीं जाय दैया तऽ हम की करू गे आँय, के बाबू एना कहू मर्दावा केलक गे देखी अते जिद के लिए तोहर घर ला नहीं माने जाय दे लागी तऽ की करबह गे बुची रह तू बाद में कहियो घर वाला मानतो तहिया जइह अपन हम चलै छियै कियाकि बस निकलि जेतै आ तोरा चक्कर में हमहूँ घुरिया के रहि जाब तऽ गे हमहूँ माय नहि गे, जा सकब हमरो मन करे है जाब गे पांच धाम तीरथ करे ले देखै छी तोहर घर वाला नहीं ने माने छै झगड़ा लड़ाई करै छै मार तऽ पीट तो नीक तू लगता मना ही ना कभी तो तोहर बात मान जेतो हमरे उल्टे 10 गो बात करे सुनै खाय छियै के उपाय ना धाम करे ला जाइया धाम करे ला जाय दे भाग जा दै छियै सुनलियै सुनलियै आँय आब की कहियो की कहियो तो इधर बेटी रह अपने घर में निक जिका रह कर धर दुनू प्राणी निक जिका खो पी कमा खटो निक जिका रह बुझला झगड़ा लड़ाई नहीं करिहे गे हमरा तऽ शौक चल पांच धाम तीरथ करतहुँ लेकिन अब तू मना कऽ देला एक तऽ से मना करबे करे चल आ तू मना कऽ देला गे बेटी हम किया मना करबो तोहर सैं जे नहीं जाय दे तो हम जबरदस्ती लऽ सकै छियौ आँय लऽ सकै छी जबरदस्ती हम केना के कही कि जबरदस्ती जाय दियौ कहूँ हमरा मारऽ लागत तब देन हमरे पूछल नहिरा किया चल जाइया ने हमरा से पूछै ना ने किछु अपने मने नहिरा चल जाइया आब अपन घर अंगना भेलै तऽ केना नहि अयतै जेतै उया बियाह भऽ कतै। गेलै एकर मतलब कि छुटि गेलै आहा, हम कतौ नहि अहे सब चीज हम कतौ अहाँके कहाँ कहै छी कि अहाँ नहि आउ, हम कहै छी दुनू नहि प्राणी बना आउ के हमरा राखै घरे छी। नहिरा अपने मने चल जाइ छै से दुनू प्राणी की आउ भऽ गेलै तऽ ओ हमर घर नहि घर छै तऽ हमरा ओ कहि तऽ के माय ने बाप देबै। नहि यऽ हमरा। हमरा कहि के ने देबै हाँ कतौ पाइ कतौ उठा लै छै लऽ के चलि जाइ छै से बुझै छै लेहमान अते छोटी छोटी बात पर झगड़ा करता है अगर एना करू सब दिन लड़ते रह जेबै दुनू प्राणी आँय तऽ अहाँ केना लड़बै कमेबै, छियै। खटेबै, केना तरक्की करबै आगे सब चीज अहाँ लड़बै छियै दाइ। हमरा की तरक्की करे तोहर अहाँ अपने लेहमान बात तरक्की नहीं बुझे वाला हो बेटा हमरा जाय द आ दुनू प्राणी हिल मिल के रह घर में हर हर खटखट नहीं कर बुझल ह आँय ठीक छै माय जाइ तू छियौ कहै छै तऽ ठीक छै हम नहि जेबौ आब जो तू यहाँ सब ओनाहि तो है कखन तो सएके बिना कहले नैहर नहि अबे बेटा लेहमानो के कहनाइ सहिए छै बिना हुनका से पूछले चलि जेबह तऽ कते बुरा लगतै हुनका आँय ठीके कहै छै माय हम बिन पुछले हिनकासँ कतहु उठि खड़ा होइ छै विदा भऽ जाइ छियै हाँ तो एना नहि करी है बहुत बड़का गलती हम करै छी माय हाँ, आ नैहर ओना तो भी कई दिन के लेल होय है बेटी के बस नैहर 4 दिन के आ सासुर सब दिन के होय है तो सासुर में मन दिल लगा के रह आ जे जे घर वाला कहे वएह वएह कर बुझल हँ ठीक छौ माय अब तू जएह कहनी सएह हम करबै अच्छा ठीक छौ नीक जिका रहे बेटा अच्छा ठीक है लेहमान जे हाँ हाँ कहबै सएह कर देन रह ठीक छै, आइ दिन से दुनू नहि प्राणी नीक बेकार काम जिका। करबाक छै। अच्छा ठीक गोर छै हम लागै चलै छौ माय अच्छा नीक गोर लागै छी आ नीक रहू तू यहाँ सब जो घुमि आ। हाँ बेटा ले नीक अब जकाँ से रहिए जहिया हमरा कहथुन हाँ तहिया हाँ हम जेबै हाँ ठीक छै अहाँ कहै छै नहि जाय लए तऽ हम नहि जायब नहि जायब एलियै चाची। आब जहिया कहबै तहिये हम जायब खोलू गो ने घर जाउ अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी कते बड़का गलती हम करऽ जा रहल छलियै आँय यौ कतहु जे जेबै तऽ अपना सएह से ने पूछि के जेबै यौ आँय गार्जियन ओ भेलखुन तऽ ओकरासँ ने पुछबै कि माय फोन करतै आ मायके बात पर हम कतहु विदा भऽ जइयै आँय यौ जब कुमार बार छलहुँ तब मायके बात करै छलियै आ जब बियाह शादी भऽ गेलै तऽ सएह ने गार्जियन होइ है यौ तऽ सएह जतऽ कहतै ततऽ ने जेबै आ नहि कहतै जाय लए ततऽ नहि जेबै आ से देखियौ कते बड़का गलती करै छलियै आ दोसर बात से से बिन पूछल रिनिया महाजन हम उठा लेलियै आ बुझियौ गार्जियन से एको बेर पुछबो नहि केलियै आ रिनिया महाजन उठा लेलियै यौ उठबैत कलामे तऽ लोक उठा लै हइ आ सदबैत कलामे लोकके तेरहो करम भऽ जाइ हइ ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हम करै जाइ छलहुँ ओहन गलती अहाँ सब नहि करब।